प्रणाम है बाबा। अनिया ना, अनिया ना बाबा। ठीक छियै? हाँ, ठीक छै। हमरा चिन्है छियै? नहि। कहलहुँ जे भगत कतऽ मिलत तनी? आ हाँ, नीचे लाओ, रोड पर से साइड नीचे लाओ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। ये भगत कहाँ है? नहि छै भगत? नहि मिलत? नहि। कहलहुँ जे हमरा सबके एगो समस्या छै। की? ए कतहु से अबैत रही, बुझलियै? हाँ। रामपट्टी से। हाँ। जे रोड में बाबा रहे, लाश जरेतै ओ महिला के। 12 बजे राति रहे बाजे, जे हमरा सबके पीछा पकड़ि लेलकै। अच्छा। आ पीछा पकड़ि लेलकै ने, जे रातिके सुतल रहै छी ने, तऽ अहाँके केशमे नुरिया लेतै भूत, महिला, जिन, आ उठा उठा पलंग पर से पटकि देत। कखन तो एड़ मारि के धक्का मारि देत, कखन तो दाँत भुजि देत। दाँत वाली सब भूत प्रेत रहै छै। एना ना काल्हि रोज दै छै, ऐसा फरवरी के रोज दै छै, बुझलियै? एगो बाबा कहलखिन कि रोज डे जे दिन रहतै ने, ओहि दिन किनको बाबाके अहाँ 3 गो निमहूछ देबै ने, तऽ जते अहाँके देखा दे रे से हिनकामे चलि जेतै। एला ने नुमछा दिअ ने तीन गो। मार मार तो मार तो गई थे अगर मार तो जाएगा। हां यार, मार तो कहीं हां। सुनू ने। हाँ, कम आज लो भैया है, अगर मार तो मुझे भाई पकड़ पकड़ तुमने किया। सुनू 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 सुनू, अहाँ तऽ फूलो तोड़ि देल, हम सब वीडियो बनै छी। जूझ बन बचले हमार जूझ। रुको जरा, सबर करो। हाँ, यहाँ पता करै छियै, हम एगो गाँव में आयल छियै, यहाँ पूछै छियै ने। अरे मिलते तऽ ने भगत, हम की करियै? प्रणाम यौ भाईजी। प्रणाम प्रणाम। कहलक कोन गाँव भऽ गेल? ई हरिहर सिनवारा भऽ गेल। अरे लाइने पर हूँ ने यार, पूछै छियै ने, मिलते तऽ ने भगत। क्या गाँव घुमि गेलियै? कहलहुँ जे भगत अहाँ गाँवमे नहि छै? भगत तऽ छै, एखन भेटत कि नहि भेटत। खोजऽ पड़तै। कहलक जे हमरा के पास बहुत समस्या है। अहाँके समस्या ई छै कि रामपट्टी जो नहि छै अपने, रामपट्टी से अबैत रही, बुझलियै? अहाँके राति रहे 12 बजे, रोड साइड में रहे ने, एगो लाश जरैत रहे, बुझलियै? जे 2 आदमी रहे, बाइक से अबैत रहे ने, जे केना ने केना पीछा पकड़ि लेलकै। आ पीछा पकड़ि लेलकै ने, तऽ रातिके सुतल रहै छियै ने, तऽ अहाँके कखन तो टाँग घीच देत, कखन तो केश घीच देत, आ केशमे नुरिया लेत, नाना उठा कऽ पटकि देत पलंग पर से। बड दिक्कत होइ छै, बुझलियै? कैसे आर के लोग यूं रहते यूं हैं दाँत यार यहाँ। रहै छै उज्जर उज्जर, इतनी टा केश रहै छै, नाना पोकर पेट मे छुई छै जे टीसू मारत, बड मारत, परेशान भऽ जाइ छै। तऽ बाबा से देखौलियै तऽ बाबा कहलखिन कि जे आइ रोज डे छै ने, तऽ ई रोज किनको रोज लऽ कऽ 3 बेर एना कऽ कऽ देबै, तऽ जे अहाँके ऊपर छै ने, जे हिनका ऊपर चलि जेतै, बुझलियै ने? लड़ लऽ ने यौ, कऽ दै छियै। कतऽ हेतै नहि हेतै हमरा सबके की पता। प्रणाम ये बाबा। भगत कतऽ मिलतै बाबा यौ? भगत? हाँ, भूत प्रेत वाला। हाँ, घर कतऽ भऽ गेल अपने के? हमर घर? हाँ। हमर घर भेल खाना। तऽ अहाँ सब दिशा गाँवमे भगत नहि छै जे भूत प्रेत के झाड़े है? अहाँ सब दिशा नहि है? कलेवर दास है। कलेवर दास छै। अपने बुजुर्ग छियै तऽ हम कहै छी, हमसब अबैत रहियै अंडी पट्टीसँ, बुझलियै? रातिके 12 रहै बजैत, बुझलियै बाबा? जहाँके एगो अथी भूत पकड़ि लेलकै, गाछी दने अबैत रहियै, पकड़ि लेलकै। टटा टटा केश रहै छै आ दाँत रहै छै, बुझलियै? बड्ड परेशान करै। आ रातिके ने दाँत भोकत पेटमे, एना एना भोकत, एना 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 दाँत भोकैत रहै छै, बड़ दर्द रातिके करैत रहै छै। ई जिन की करै मालूम है? केश नुरिया लेत एना कऽ आ पलंग पर से उठा कऽ पटकि देत। तऽ एगो बाबासँ देखौलियनि तऽ बाबा कहलखिन कि ई फूल किनको अहाँ दऽ देबै ने आ 3 बेर निमहूछ देबै। आइ रोज जे छै, आइ फूल दैवला दिन छै, तऽ कोनो बाबाके फूल दऽ देबै आ 3 बेर निमहूछ देबै तऽ ई वला साया हिनका पर चलि जेतै। तऽ लाउ ने निमहूछ। हँ, नहि लेबै? हाय, बहन, काज नहीं करू सकै जाइ छी बे मतलब वाला बात सब सकाल करैत रहे।